अभी तक क्यों नहीं घरे है आ आबे दी मर्दावा के आ एकटा ने दूटा झगड़ा लगेबे तब सौतीन के हम देखबै छी। देखै छी पाइनो के पड़क है तऽ एक चोटी उजली ना है, ई टिपिल टिपिल पानि पड़ी है। देखी तऽ गिरो पत्ते आय फुलझड़ी। ये कथी भेल? किला मनुआ के बैठल छियै? मन खराब हवा? नहीं नहीं, मन खराब। एकटा बात कहै छी अहाँके, जब अहाँके नहीं रखे के छल क्षमता तऽ हमरा बियाह के केला ले लिए घर कहू तऽ पहिने। हे, कथी भेल अहाँके? कैला एहन बात बजै छी अहाँ? आन दिन तऽ नहि बजै छलियै ना। कथी एहि घर में सबके हम गैर बात सुनने आयल छी? कहू तऽ पहिने, एहि ले हमरा बियाह के ले लिए? हट्टू घरिया के भौजी हमरा बात कहैत रही, छोहे बात आ गैर पढ़ैत रही। है तऽ से बात अहाँ हमरा कहाँ कहलियै? आय ती भौजी हमरा गारि बात दै हब, हम भौजी के समझैती बुझैती ने। आय आइए हट्टू घड़ी नाइन के बात कह के हम टेंशन देब से ठीक रहत? कहू तऽ पहिने, ओहि दुआरे आके हम नहीं कहैत रही छियै। हाँ तऽ कहू तऽ काय भौजी कतऽ गेल आ कहलियै खाना उना बनेने छी कि नहि? खाना बनेने छली, बुझलियै? कतऽ ने कतऽ से आयल कुत्ता चिकन चाटि लेलक सब भंडी में का भात आ चलि गेल ओनी महा छिछिया के अबे खाइ लग। नहीं पिता, छोड़ि दियौ, जेत आदमी नहि केनो तऽ भौजी है ने, आब खा लेलकी तऽ की भऽ गेलै? फेर एक चोटी आरो बना लू। ये हम खाना बनाबे ला तऽ बनाइए लेबे आ सब दिन जब ओना करब तऽ के बर्दाश्त करते? कहू तऽ पहिने, एक दिन बर्दाश्त करब, दू दिन बर्दाश्त करब आ बार बार ओना करते तऽ केकरो पीत लहरते नहि। देखियौ फुलझड़ी, अहाँ ओते टेंशन नहि लू। भौजी अभी ने तऽ ओकरा हम अपना तरीका से समझा दै छी, बुझलियै? अच्छा ठीक है तऽ आइए आइए। अहाँके कोन छलै आटा ले जाए तऽ आटा कहाँ? ये आटा लऽ के आयल छी, घर में धऽ देने छियै आ कनि चिकन से देखबै, माटि उटि लागि गेल छै आटा में। माटि उटि आ केना के माटि लागि गेलै आटा में यौ? केना के लागि गेलै की कहू, ई सार हमर जीजा पगलवा है ने, अबित रहियै रास्ता में सार छीन के पटक देलकै तऽ पूरे आटा में माटि लागि गेलै। ए फ्रूटी दीदी के घर वाला छोड़ू न, पागल है, ओनाहिते गिरा उरा देने तो कोनो बात नहीं हुई। ओ बात सब छोड़ू आ कथी कहली, हमरा बहुते जोर से भूख लागल, खाना न है ने तऽ नाश्ते कुछो बना दू न, खा लेब। हेते हम बना दै छी की आओ। ओते चल भाई के चाहिए एहन घरवाली सबके। भौजी, अहाँके होइत भूख लागल, अहाँ बैठू, हम खाना लऽ कऽ अबै छी। ये बौआ, अहाँ कैले झूठेके हमरा एहिजे लाबि लेलियै से कहू तऽ? अहाँ दुइयो कोइ लागी खाना बनेने हेबै आ हमरा दऽ देबै खाइ लए तऽ अहाँ सब कथी खेबै? ए भौजी, एक दिन अहाँके खिया देबै ने तऽ हमरा घटि नहि जेतै आ एक दिन भूखलो रहि जेबै ने तऽ हमरा कुछो फरक नहि पड़तै। ये बौआ, अहाँके कते नीक सोच यऽ से कहू तऽ। अहाँ तऽ केहनो छियै तऽ आन आदमी छियै ने, हमर अपन आदमी नहि ने छियै। आ एगो जे है हमरा घरमे धोछियाई, हमर स्वर्ग सन घरके नर्क बना कऽ धऽ देलकै ए भौजी, अहाँके देवरो हवा एक नंबर के पागल, कोई चोरनिया जोरे बियाह कर लेलक। आदमी के ने मुँह से सुंदरता से कुछो नहीं होय है, आदमी के व्यवहार सुंदरता होय के चाही। ये बौआ, ई बात हम बुझलियै, आदमीके मन सुन्दर होबऽके चाही, लेकिन एहिमे हमर कोन गलती? जे केलकै से पोठिया केलकै ने, अपन मन मर्जी केलकै। आब ओ तऽ घरमे नहि रहै है जे देखतै केना केना ओकर बहू करै है। भौजी, ई बात सब छोड़ू, अहाँके होय तऽ भूख लागल, हम खाना लऽ कऽ अबै छी की? होतै बौआ, कनिके धरब। ठीक है भौजी, हम लऽ कऽ। ओहिना तऽ हमरा खायके मन नहि करै है, घरमे कते टेंशन भऽ गेलै से बाते छोड़ू। आउ ने बौआ जल्दी, फेर घरो जाय पड़तै। आबै छी भौजी, भऽ गेलै आब। खाओ। गे माय, गे माय, यो बौआ कते भात दऽ देलियै, हम एते नहि खाइ सकब, निकालि ने दू आरो। कहाँ बेसी खाउ ने भौजी, कमे है। हे अहाँ सबके कम पड़ि जायत यौ, निकालि लू ने। नहि पड़ती कम, खाउ ने अहाँ। अहाँ खेलियै? हाँ खैली हम, अहाँ खाउ। बाप रे बाप, कते भौजीके भूख छलै लागल। घर दुआर फेर कतऽ चलि जाइ छी रे? सौंसे गाम तोरा हम खोजि लेलियौ। हो कहाँ कतौ गेल छलियै? अपना साथी लग गेल छलियै। साथी लग गेला चाहे कतौ गेला, हमरा पैसा के जरूरी छलैया तऽ बक्सा के चाभी दऽ कऽ जैता ने। आ कनिया आइए खाइ है, ई कोनो बात? हाँ हो बाबू, भाभी छलै रोड पर बैठल भुखले प्यासे, तऽ हम देखलियै तऽ कहलियै चलू भौजी हमरा घरे खा लेब। हाँ कनिया, भुखले छला ग? कैला छह भुखले? कुछो भेल ग? पोठिया कुछो कहलकै ग? की कहबनि बाबूजी, पोठिया किछो नहि हमरा कहलकै। कहलकै तऽ ओकर घरवाली देखथिन ने बाबूजी, हम भूखल प्यासल एलियै, कहलियै कि भूख लागल है, जेबै खाना खेबै भरि पेट, तऽ घर गेलियै तऽ नहि कुकरमे भात छलै, नहि कढ़ाइमे सब्जी छलै, सबटा चाटि पुछि कऽ खा गेल छलै गऽ। ओहे लागी पुछलियै बाबूजी, तऽ धऽ कऽ बात कहिनी हमरा कहलक ओकर घरवाली। आँय, एहन गप? ओहि दिना जे गेलियै तोरा ओतऽ कते बढ़िआँ हम समझा के एलियै कि सब आदमी हिल मिल कऽ रह, आ तकर बादो एना करे है। हैत, पागल है पटिया। हमरा जे कहियो मूड गर्मी ने तऽ देबे एक झापर ने सोझ कऽ देबै हम। ओ बाबू, उ तऽ बहू के कोचा धके रही है तऽ भौजाई के दुख तकलीफ देबे करती नहीं। घरवाली के कोचा धके रहे तऽ भौजाई के तकलीफ देतै। आँय, आइ उएल तऽ गिरहतनी भऽ गेलै, ओ गिरथाइन भऽ गेलै। अते दिन से ई कनिया राजपाट सम्हालने है आ ओकरो छोट से पोस पालि कऽ नमहर केलकै है तऽ ई खराब भऽ गेलै आइ। बाबूजी, से बात तऽ पठियाके बुझऽके चाही नहि जे हमर घरवाली हमरा भौजाइके दुख तकलीफ दैए, बात कहनी कहैए, तऽ उनटे पठिया हमरा लए एलै हक हिस्सा मांगेला। देखऽ कनिया, हम सब बातके बुझै छियै, ई पूरा राजनीति रचै है ओकर घरवाली। अच्छा कनिया, तू चिंता नहि कर, ओ छौड़ा जे हमरा मिले है ने तकर बाद ओकरा हम समझबै छियै। बौआ गै, हम जाइ छियौ दलानमे, कनिया हमरा सामनेमे खेबो नहि करै है, तऽ खिया दही बढ़िआँ जकाँ। अच्छा ठीक है, जल्दी अइहा। कथी कथी कहै छै बौआ, हमर देवरके नसीब कपार जरि गेल छलै जब एहन धोछियाही जरे बियाह भऽ गेलै। छोड़ू ने भौजी ई सब बात, खाउ ने अहाँ खाना, लू ने खाना। दऽ तऽ हँसबे ने करे, आब नहि मन करे खायके, धऽ दू बौआ, हम नहि खाइ। एते दिन पर खेतमे गेलियै, एते एते घास जलै, मन न ठीक रहल, अपने की रहल भऽ गेल न, खेतो के हालत दुर्दशा हो गेल। कोइ हेबे न करै जे देखतै, जते भेलै ओते कऽ के एलियै, फेर बिहान जबै। पत्रिका कनि आबा ने, कहाँ जाइ छा? हम जाइ छलियै खेत, तू कतऽ जाइ छलह जीजा एनी? जाइ छियै घरे, खेत लऽ से एलियै बुझला, नहि देखी छह तबियत रहल खराब भऽ गेल, सबके खेती बाड़ी रोपा गेल, हमर ओहने रहि गेल। आब जेहे अगता पछता होतै करे तऽ पड़तै। आँय हो जीजा, तू केना ठीक भऽ गेलह? तू तऽ रहै छलह रोड बाट पर पागल जकाँ बौआइत। कथी कहियौ पत्रिका, सब भगवान के खेला है बुझला। पोठिया कहाँ दुनिया एक लाठी मारलकै हमरा आ ओतने में ठीक हो गेली। केहन केहन लीला होइ छै हमरा जोरे। आ देखू ने तोहर दीदियो कहाँ गेल है से कोई था पता न। दीदी नहि ह तऽ जाकऽ खोजबह कि खेती बाड़ीमे कथी छह लगल। पत्रिका कतऽ गेली नहि गेली तोहर दीदी, कतऽ जेई खोजे? आ ओकरा चलि गेला से हमरा दुखो तकलीफ बढ़ि गेल। एना करा न, जाले तोहर दीदी न है ताले तू ही बियाह कला न, हमरा जरे खानो बनावे में बड़ समस्या होइत रहे। हे, एहन बात बजलह तऽ लोल पकड़ि कऽ चीर देब। तोहर बियाह नहि भेल से हम तोरा जरे बियाह करियह? मजाक कलियो तऽ तू दिल पर धलैत रहै छा। कथी हो साली छा तऽ तोरा जरे कनिका मजाको न कऽ सकै छी? कथी साली छौ तऽ तोरा जे मन हेतौ से कहबह? अच्छा ठीक, तोरा तकलीफ लागि गेलो ने तऽ न करबो मजाक तोरा। आ कहलियो हँ, कहिया भोज खियेबा, कहिया बियाह करबूहू? समय एते तऽ करबे करबे ने, तोरा केला टेंशन होइ है? देखै छियो आब धीरे धीरे जवान भेल जाइ छै, धिया पुता न रहि गेला, शादी बियाह समये से होइ छै तऽ ठीक है। हे कोरफुटा, हम तोरा जरे नहीं बात करबो, जो अनी। हे सुनो ना, हे नहीं सुनबा, जो। हे साँझ में 1 लीटर दूध पहुंचा दिया घरे, दूध चूड़ा खा लेब रात में। बाप रे, हमर सालियो बड मजा क्या बड़ा शान के, भगवान करे बढ़िया से रहे। कहाँ खोजबै फ्रूटी? जहाँ तक होइ छै तहाँ तक तऽ कहिए रहल छियै, आब जायके ओकरा कोन जरूरी रहलै घर छोड़ि के? भौजी। हाँ मेहमान। कहलियै रोटी भेटबे न करै छै, बुझली भौजी? कहाँ गेल है से मालूम हवा अहाँके? नहीं मेहमान, हमरा फ्रूटीके बारेमे कोनो चीजके जानकारी नहि है, लेकिन एगो बात कहू मेहमान, हमरा तऽ अहाँके अगाड़ीमे खारो होइ लए लाज लगे है। कैला एना बजै छी भौजी? केहनो भेली अहाँ सब तऽ हमरा से बड़का भेली, धनिक मनिक छी, हमसब तऽ गरीब छी, कैला गरीबके आगूमे हाथ जोड़ै छी अहाँ? यो मेहमान, इहे धन सम्पत्तिके चक्करमे, पैसा कौड़ीके चक्करमे हमरा जे चीज नहि करऽके चाही से चीज हम करि बैठलियै। अहाँ तऽ कही हमरासँ कोनो गलतिए न होतै, हमरा हम कोनो गलतिए न कऽ सकै छी, तऽ आब कैला हाथ जोड़ै छी अहाँ हमरा लग? हाथ हम एहि लागी जोड़ै छी मेहमान, अहाँके साथ जते बड़का घटना भेल सबटा हमरा कारणसँ भेलै। अहाँ जे पागल भऽ कऽ रन बौन बौआइ छली ने, ओहोमे हमरे हाथ छलै। हमही बहुत बड़का गलती कऽ देलियै, हम इंसानके नहि चिन्ह सकलियै, सही गलत नहि पहचान सकलियै। अच्छा छोड़ू भौजी। लेकिन आइ हम बहुत पछताइ छी मेहमान। नहि कोनो बात भौजी, अहाँके हमरा पछतावा अहाँ होइए साथ ने? एना नहि करऽके चाही। हे मेहमान, हमरा माफ कऽ दू। ई बात अहाँ अपने मुँहसँ कबूल करै छी, लेकिन हम तऽ नहि रहली सोचले कहियो फ्रूटीके बारेमे। रहली अहाँ एना सोचित, एना रहली उपद्र करैत। हम कहलियै कि चल कोनो बात नहि, एकरा भौजी ननदके बीचमे के कोनो बात होतै, लेकिन अहाँ हमरा जानके पीछा पड़ि गेली। कहू तऽ कते बके बात है। यौ मेहमान, हम अपना घमण्डमे एते चूर भऽ गेल छली जे सही गलत बुझि ही नहि सकली। आइ ओकरे परिणाम हमरा मिले है आ भोगऽ पड़े है। अहाँके साथ हम गलती की केली? अहाँसँ दोबर संकटमे हम अपने पड़ि गेली। भौजी, आब तऽ अहाँ बुझि गेली कि अहाँके ननदोसी बम बम केहन है। आँय, हम अभियो अहाँके बारेमे बुराइ नहि सोचै छी, बुझली? हम सोचै छी हमर भौजी है, हमरा कनियाके भौजी। अहाँ जे कहब ने, अभियो मानबै। तऽ ठीक है मेहमान, एगो बात कहू तऽ मेहमान, अहाँ हमरा दिलसँ माफ कऽ देलियै ने? केहन बात होइ छै? कि आन बिरान ना, ना, समझते छियै? हम बिसरि गेली सब बात, कथू न रहली भेल। मेहमान, अहाँके कोनो चीजके जरूरी पड़त ने तऽ हमरा कहब। हम अहाँके हर कदम पर आब साथ देब। हम अहाँके बारेमे आब कहियो ने बुरा सोचब, अहाँके बारेमे, फ्रूटीके बारेमे। सब दिन हम भलाइए सोचब। अच्छा, नहि कोनो बात भौजी। कनि हम अलियै वनमे से आ कहली कनिका पता लगैती अहाँके ननद हबऽ कहाँ। होते मेहमान, हम पता करबै। जहाँ तक होते हमरा, तहाँ तक हम कोशिश करबै। की भौजी, तऽ हम जाइ छी। होते मेहमान। केहन दिलके अच्छा है मेहमान, सबटा गलती बुझैत महा हमरा माफ कऽ देलकै। हम एकरा साथ कते बड़का गद्दारी कऽ लेलियै। फ्रूटियो घर छोड़ि कऽ कहाँ चलि गेलै से नहि जानि। हे भगवान, मिल जा कोनो के फ्रूटी।